नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि B P S C T R E 2023 Maithili. बुझलियै? पेपर 1 और पेपर 2 के लेल जे छै से हम सिलेबस के जे छै से कवर करवा रहल छी। एकर विशेष तैयारी हमरा जे छै से पेड क्लास पर चलि रहल अछि। तऽ क्लास लेबाक लेल अहाँ सब नीचा देल गेल डिस्क्रिप्शन में जे छै से हमर नंबर अछि आ थंबनेलो पर नंबर अछि, संपर्क करू। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे छै से ई हम 12वीं क्लास के जे छै से तिलकोर भाग जे छै से 2 भऽ गेल, तऽ ओही के जे छै से हम कवर करवा रहल छी। और ई अहाँके तेसर पार्ट जे छै से तेसर अछि और अधोगति डॉक्टर सर गंगानाथ झा के अछि। अधोगति डॉक्टर सर गंगानाथ झा के अछि आ पार्ट भऽ गेल पार्ट 3 भऽ गेल। बुझि गेलियै? तऽ एहिमे से जे छै से ऑब्जेक्टिव, देखियौ ओहिमे बहुत ऑब्जेक्टिव देने रहै छै, तऽ हमरा तऽ ओते ऑब्जेक्टिव पढ़बाक नहि छै। मेन जे वी वी I objective सब जे बनतै वएह ऑब्जेक्टिव के जे छै कवर करबाक छै। तब देखू अहाँ सबके जे छै से ऑब्जेक्टिव कोना बनत और हम वी वी I objective के कवर करवा दै छी। तऽ देखियौ, सबसँ पहिने तऽ हिनकर जन्म भऽ गेल। जन्मसँ सम्बन्धित अहाँके ऑब्जेक्टिव बनबे टा करै छै। 20 सितम्बर 1871 हिनकर जन्म भऽ गेल। म म डॉक्टर सर गंगानाथ झा। तऽ जँ अहाँ सबके पूछए कि गंगानाथ झा के या डॉक्टर गंगानाथ झा के डायरेक्ट मतलब सरो हटा दै छै, कखनो कखनो डॉक्टर गंगानाथ झा दऽ दै छै। तऽ म म डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म कहिया भेलनि? तऽ 20 सितम्बर 1871 मे। जन्म स्थान कतऽ अछि? तऽ देखियौ, तऽ या जन्म कोन गाममे भेलनि? तऽ सरिसब पाही मधुबनी भऽ जायत। ओहिके बाद निधन देखियौ, निधन मृत्यु तऽ 17 दिसम्बर 1941 भऽ गेल। पिताके नाम जे भऽ गेल अहाँके तीर्थनाथ झा, तीर्थनाथ झा और धारानाथ झा नाम से सेहो प्रसिद्ध अछि। और ओहिके बाद हिनकर मायक नाम देख लियौ, रामकाशी देवी। मायक नाम रामकाशी देवी। तऽ फिलहाल अहाँ सब जन्म, जन्मस्थान, निधन आ पिताके नाम, मायक नाम एखन धरि हिनकर बारेमे नहि पूछने छथि तऽ नहिए लगभगमे पूछत। ओहिके बाद हिनकर जे छै से कृति देखियौ, कृति अहाँ देख लियौ, लगभगमे शिक्षासँ सम्बन्धित ओतेक क्वेश्चन नहि पूछै छै। आ ओहिके बाद कहैके अर्थ भेलै जे हँ ई पूछि सकै अछि। देखियौ, प्रथम श्रेणीमे दर्शन शास्त्रमे बी ए प्रतिष्ठा, अर्थात बी ए ऑनर्स, दर्शन शास्त्रमे ऑनर्स केलखिन। तऽ देखियौ ई पूछि सकै अछि जे कहैके मतलब भेलै जे डॉक्टर गंगानाथ झा जे छनि ओ कोन ऑनर्स केने रहथि, प्रतिष्ठा कोन सब्जेक्टसँ प्रतिष्ठा केने रहथि? तऽ दर्शन शास्त्रसँ, दर्शन शास्त्रसँ। ओहिके बाद एतऽ जे छै से वृत्ति देख लियौ, वृत्ति अर्थात ओ काज की करैत रहथि। तऽ एहिसँ रिलेटिव क्वेश्चन हमरा लागै नहिए लगभगमे पूछत। मुदा जे छै से एतऽ अहाँ कृतिमे देख लियौ, कृतिसँ पूछि सकै छी। हिनकर मौलिक जे छै से कृति अहाँके भऽ गेल वेदांत दीपक, जे कि बराबर अहाँके क्वेश्चन रिपीट करै छै। वेदांत दीपक किनकर कृति अछि या रचना अछि? तऽ डॉक्टर जे छै से सर गंगानाथ झाके भऽ जायत। ओहिके बाद एतऽ जे छै से दर्शन विषय भऽ गेल, ई अहाँके दर्शन विषय मैथिलीमे लिखित पोथी अछि। ओहिके बाद हिनकर जे छै से सम्पादित पोथी, सम्पादित और अनुदित पोथी, पुरुष परीक्षाके सेहो ई सम्पादित केने रहनि अहाँके। आ प्रथम भऽ गेल चंदा झा, दोसर भऽ गेल अहाँके जे छै से, मतलब एकटा सुरेंद्र झा सुमनो सेहो भऽ गेलनि। आ ओहिके बाद जे छै से डॉक्टर गंगानाथ झा, ई तीनू गोटे जे छै से पुरुष परीक्षाके सम्पादित अनुवादित केने रहनि। ओहिके बाद महेशवाणी संग्रह, महेशवाणी संग्रह भऽ गेल और गणनाथ विन्ध्यनाथ पदावली। तऽ गणनाथ विन्ध्यनाथ पदावली ई अहाँके भऽ गेल। तऽ मुदा अहाँके विशेषकर ई पूछत वेदांत दीपक, वेदांत दीपक हमरा वी वी आई लागि रहल अछि। आओर महेशवाणी संग्रहके जे छै से सम्पादित के केलकनि? तऽ डॉक्टर सर गंगानाथ झा भऽ गेल अहाँके। ओहिके बाद एकर अतिरिक्त संस्कृतमे दर्जनों मौलिक ओ अनुदित ग्रंथ तथा किछु मैथिली निबंध समसामयिक पत्र पत्रिकामे प्रकाशित अछि। तऽ ई सब नहि देखबाक छै, मात्र हिनकर जे छै से एकटा कृति अहाँ वेदांत दीपक देख लिअ आओर एकटा पुरुष परीक्षाके जे छै से इहो अहाँके जे छै से अनुवाद केने छथि। तऽ जँ अहाँ सबके क्वेश्चन पूछत जे पुरुष परीक्षाके अनुवाद के केने छथि, तऽ 1 सँ अधिक रहत, कियाकि 5टा ऑप्शन रहत। तऽ ओहिमे अहाँ सब कहैके अर्थ भेलै जे गंगानाथो झा रहि सकै छथि, चंदो झा रहि सकै छनि, आ सुरेंद्र झा सुमनो रहि सकै छनि। तऽ 1 सँ अधिक अहाँ सब लगा लेब, आ मुदा एहि तीनूमे से किनको एक गोटेके नाम रहत तऽ एकेटा पर अहाँ लगायब। तब देखियौ ओहिके बाद जे छै से हिनकर उपाधि देखियौ, उपाधि अहाँके भऽ गेल, हिनकर उपाधि भऽ गेल अहाँके महो महो महामहोपाध्याय, महामहोपाध्याय भऽ गेल, महामहोपाध्याय। तऽ ई अहाँके 1910 ईस्वीमे। आओर ओहिके बाद एकटा उपाधि आओर हिनका भेटल छै नाइटहुड। ई दुनू उपाधि अहाँके वी वी आई अछि 1941मे। जँ अहाँ सबसँ पूछि लिअ कि महामहोपाध्याय के उपाधि डॉक्टर सर गंगानाथ झा के कहिया भेटलनि, तऽ 1910मे। नाइटहुड के उपाधि कहिया भेटलनि, तऽ 1941मे। या 1941मे डॉक्टर सर गंगानाथ झा के कोन उपाधि से सम्मानित कयल गेल, तऽ नाइटहुड। बुझि गेलियनि। बाद बाकी एतऽ अहाँके इएह जे छै से आओर किछु नहि देखबाक छै। देखियौ कहैके अर्थ भेलै जे 12वीं के तऽ सिलेबस छै, मुदा 12वीं के पोथी छै, मुदा 12वीं के सबटा हमरा ऑब्जेक्टिव नहि पढ़बाक छै, जते हम बतेलहुँ मात्र ओतबे पढ़बाक छै। ओहिके बाद देखियौ, ओहिके बाद एतऽ देखियौ एहिमे से किछु हम V V I objective cover करा दै छी जे हम पहिनहिए बाजि देने रही। तब देखियौ, तब एतऽ अहाँके ऑब्जेक्टिव बनि रहल अछि अधोगति, जेकि तेसर चैप्टर छै अधोगति। और एहिके बाद देखियौ एतऽ हम एकटा आओर कहि देलहुँ हिनकर, देखियौ एकटा वेदांत दीपक भऽ गेल 1936 ईस्वीमे, आ पुरुष परीक्षा भऽ गेल जेकि अनुवादित पोथी छै, महेशवाणी सम्पादित पोथी छै, और गणनाथ विंध्यनाथ इहो सम्पादित पोथी छै। तब देखियौ अधोगति शीर्षकक लेखक छथि, तऽ म म डॉक्टर सर गंगानाथ झा भऽ जायत। ओहिके बाद दोसर देखियौ ई अहाँके बनत ऑब्जेक्टिव, दोसर म म डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म, अतः जन्म हेतै, देखियौ जन्म हेतै, जन्म कहिया भेलनि, तऽ ई अहाँके पहिल भऽ जायत क म 20 दिसंबर 1871 मे। तेसर भऽ गेल म म डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म कोन गाम मे भेलनि, तऽ एकर अहाँ सबके उत्तर भऽ जायत सरिसब, सरिसब पाही मधुबनी क भऽ जायत। चारिम भऽ गेल म म डॉक्टर सर गंगानाथ झा के निधन कहिया भेलनि, तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके 17 दिसंबर 1941 ख भऽ जायत। ई सब सबटा ऑब्जेक्टिव अहाँके पूछि सकै अछि एखन धरि तक। तब देखियौ एतऽ पाँचम भऽ गेल, पाँचम म म डॉक्टर सर गंगानाथ झा के पिता के की नाम छलनि, तऽ हिनकर पिता के नाम भऽ जायत तीर्थनाथ झा, तीर्थनाथ झा भऽ जायत। ओहिके बाद छठा देखियौ वेदांत दीपक के रचयिता छलाह, तऽ डॉक्टर सर गंगानाथ झा। सातम भऽ जाय डॉक्टर सर गंगानाथ झा के महामहोपाध्याय के उपाधि कोन ईस्वी में भेटलनि, तऽ ई अहाँके भऽ जायत 1910 मे, 1910 मे अहाँके भऽ जायत। तऽ देखियौ हम कहनिए रही सबसँ पहिने जे कि इएह सब क्वेश्चन अहाँके बनत, आओर एतौ वएह देने छै। तऽ एखन धरि जतेक क्वेश्चन हम बजलहुँ ई सबटा वी वी आई जा रहल अछि। आठम देखियौ डॉक्टर सर गंगानाथ झा के नाइटहुड के उपाधि कोन ईस्वी में भेटलनि? तऽ हिनका जे छै से ख भऽ जायत 1941 मे, 1941 मे। नौवा देखियौ, डॉक्टर सर गंगानाथ झा के समय मे पागक दाम की छल या पागक दाम छल? तऽ ई अहाँ सबके जे छै से आब वीवीआई नहि बनि रहल अछि, बुझलियै? तऽ 1 टका, 1 टका भऽ जायत क। दसम भऽ गेल, डॉक्टर गंगानाथ झाके समयमे दोपटाक दाम छल? तऽ 8 आना भऽ जायत घ पर। ई अहाँ सबके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि। 11 भऽ गेल, दोपटा आ मिर्जइक व्यवहार के करैत छलाह? तऽ ई अहाँके भऽ जायत 11 के ग भऽ जायत, 11 के ग, ई सखी लोक। ओहिके बाद 12 देखियौ, 12 अहाँके वीवीआई अछि, 12 अहाँके वीवीआई अछि। दरभंगा जिलाके प्रथम बीए के भेला? तऽ विन्ध्यनाथ झा, विन्ध्यनाथ झा भऽ जायत अहाँके, ग मे लगा लिअ। ठीक छै, ई वीवीआई अहाँके बनै अछि। ओहिके बाद 11, 12, 13 देखियौ, 13 भऽ गेल, परीक्षार्थीके आगू बढ़बामे के बाधक सिद्ध होइत अछि? तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत परीक्षा पिसावनी, परीक्षा पिसावनी, घ भऽ जायत। तऽ 13 अहाँके वीवीआई नहि अछि, बुझलियै? 14 देखियौ, 50 वर्ष पूर्व मिथिलाके प्रत्येक घरमे किनका पूजा होइत छल? तऽ शालिग्रामक। ई अहाँके वीवीआई अछि, ई वीवीआई अछि। 15 भऽ गेल, धन कथीसँ उत्पन्न होइछ? धन कथीसँ उत्पन्न होइछ? तऽ धनसँ, धनसँ। तऽ जे छै से आजुक जे छै से क्लास समाप्त भेल। हम बहुत जल्द जे छै से अगिला वीडियो क्लास अपलोड कऽ दै छी। हम 12वीं क्लासके जे छै से जतेक चैप्टर अछि, सभटा पर जे छै से हम वीडियो बना कऽ अपलोड कऽ दै छी। अहाँसभ एकरा मॉक टेस्ट आ प्लस वीवीआई जते बाजलहुँ, ओकरा अहाँ गेस करू। सभटा नहि देखबाक छै के। धन्यवाद।